आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। हमरा सब अखन होशे के पोथी के परिचय के देख रहल छी। पछला दिन सेहो देखने छलहुँ हेँ जे परमेश्वर कोना के होशे के जिंदगी के घर आ तकरा बाद हुनक घरक एम्हर ओम्हर कऽ के अपना सेवा के हेतु प्रयोग कयने छलाह। दोसर गप में होशे के जिंदगी एम्हर ओम्हर भऽ गेल रहनि। एहिके बादो पिता परमेश्वर कोना के हुनका अपन सेवा के हेतु प्रयुक्त कयने छलाह। अब तऽ स्पष्ट भऽ गेल हेत। हमरा सब देखने छलहुँ हेँ जे यूसुफ एकटा कन्याके साथ सम्बन्ध बना लेने रहैत। ओ कन्याके नाम मरियम रहनि आ जहन यूसुफक पता लागलनि जे ओ गर्भवती छथि, यूसुफक मोनमे ई बात आबि गेलनि जे ओ कन्याके छोड़ि देथिन। मुदा स्वर्गदूत आबि कऽ यूसुफके बतौलनि जे बात हुनका गर्भ अछि अर्थात पलि रहल छनि ओ पवित्र आत्माके दिससँ छनि, परमेश्वरक दिससँ छनि। तहन हुनक मोन एम्हर ओम्हर नहि गेलनि। हमरा सब अखन देख रहल छी एहि पोथीके परिचयके। एहि खास बातक लगमे होशेके पोथी खुजैत अछि। ध्यान दियौक, एहि खास बातक लगमे होशेके पोथी खुजैत अछि। परमेश्वरक वचन होशेके माध्यमसँ आबैत अछि आ परमेश्वर होशेसँ कहलनि। होशे 1 अध्याय तक 2 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। आ जहन होशेके द्वारा प्रभुके कथा कहल गेलनि तहन ओ होशेसँ कहलनि, जाकऽ एकटा वैश्याके पत्नी बना लिअ आर हुनक कुकर्मक धियापुताके अर्थात जे हुनका कुकर्मसँ धियापुता भेल छनि तकरा अपन धियापुता बना लिअ, किएक तऽ ई देश प्रभुके पाछाँ चलनाइ छोड़ि कऽ वैश्याक जकाँ बहुत काज करैत अछि। होशेक पोथी 1 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग होशेक पोथी अछि, जँ पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। बहुत विद्वान सब एहि बातक मात्र एकटा लांछना लगाबयवला कथाके लऽ कऽ कहैत छथि, मुदा ई बात बजनाइ प्रभुक वचनक संगे अन्याय करनाइ हैत। पानिके खसनाइ दुख और बेइज्जती के कारण बहुत बेर भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर जाहि बातक ज्ञान दऽ रहल छथि ओ कोनो अनेरेक नहि अछि। एहि बातक सामना करियौक, परमेश्वर होशेक मूसाक व्यवस्थाक तोड़बाक आज्ञा दऽ रहल छथि। व्यवस्था तऽ कहैत अछि जे हुनका तऽ पथरवाह करऽ के मारि देबाक जरूरत अछि, मुदा परमेश्वर बाजि रहल छथि जे हुनकासँ विवाह कऽ लिअ। जाहि बातक आदेश परमेश्वर होशेक देलनि ओ परमेश्वरक आज्ञाक पालन कयलाह। होशे तऽ एहि बातक विरोध कऽ सकैत छलाह, मुदा ओ एहि बातक कयलथि। ओ परमेश्वरक आज्ञाक विरोध नहि केलखिन। मुदा होशे मनुख नहि रहैत, से नहि ओ मनुखे छलाह, ओ परमेश्वरक आज्ञा पालन करऽवला मनुख छलाह। ओ हुनक बाड़ीमे हुनक पत्नी बनि कऽ अयली। एहिठाम प्रेरित पौलुस का सुनियोक, ओ एहि तरहक सम्बन्धक विषयमे की कहैत छथि। पहिल कुरिन्थियो पोथी 6 अध्याय आ तकर 16 पद। की अहाँ नहि जानैत छी जे पुरुष वैश्यासँ संगति करैत छथि ओ हुनका संगे एक तन भऽ जाइत छथि? किएक तऽ बाजल गेल अछि जे ओ दुनू एक तन हेताह। पहिल कुरिन्थियो पोथी 6 अध्याय तकर 16 पद के हम पढ़लहुँ अहाँक सन्मुखमे। किएक तऽ बाजल गेल छल जे दुनू एक तन भऽ गेलाह। हमर मित्रवर, अहाँ देख सकैत छी जे ओहि छोट नगरीमे एहि बातक बहुत नीक रीतिसँ भऽ सकैत रहैक। होशेक घर एकटा एहन पृष्ठभूमि पर छल जतऽ भौगोलिक परिदृश्यमे ओहि बातक उपहास कयल जा सकैत छलैक जे समुद्रक भऽ गेल छल, अर्थात समुद्रक कछारमे छलैक। स्थानीय समाजमे ई शब्द एकाकी रूप धारण कऽ नेने रहैक। एकटा कोढ़ीके एहि बातक विषयमे एहिठाम उदाहरण देवल गेल अछि जे व्यवहारसँ ओतेक नीक नहि छलाह, मुदा अपन पारिवारिक जिंदगीमे बहुत मजबूत रहैत। एहिठाम बाहरी दुनियाके ओ प्रभावित रीते नहि देखैत छथि, मुदा अपन सन्दर्भमे ओहि बातक आनि कऽ सार्वजनिक कऽ दैत छथि। एहि बाड़ीमे धियापुताके जन्म भेलनि। ओ सब 3 रहैत, मुदा बेटा आर एकटा बेटी। हुनक नाम हुनक अर्थमे वा अन्यथामे अर्थक बताबैत अछि और ई बात इसराइलीके एकटा पैघ किस्साके पैघ समाद दैत अछि। अर्थात ई गप इसराइलीके एकटा पैघ किस्सा आ पैघ समाद दैत अछि। बाजल गेल छल सबसँ जेठ छलाह, हुनक नामक अर्थ अछि परमेश्वर छथि, अर्थात परमेश्वर छिटिया देने छथिन, परमेश्वर बदला लेताह। ई बात परमेश्वर होशेके कहलनि। ओ सोझ गप छल, अर्थात एहूके बड़ीमे गेलाह आ एहू परमेश्वरक निर्देशनक बा नीक रीतिसँ आगाँ लऽ गेलाह। ओ छल आहेबक बाड़ी नष्ट करनाइ और ओ एहि काजक बड उत्तेजना और व्यक्तिगत बातक कारणे कयलाह और एहि बातक लेल परमेश्वर हुनका बाजलखिन। दोसर गप छल, अर्थात तेसर गप ई रहनि जे हुनक नाम छलनि लोआमी। एक अर्थ होइत अछि, अर्थात एकर अर्थ होइत अछि हमर लोक, अर्थात जौं अहाँ आबि कऽ एहि वचनमे राखब, एकर अर्थ होइत अछि हमर धियापुता। नहि, अब देखियौ जे होशेक कालक की समाद अछि और हमर दिनक लेल ई समाद अछि, जहन कि सामान्य विचार हमरा बताबैत अछि। धर्मशास्त्री सब एहि बातक कहैत छथि कि एहि बातक अब ओतेक महत्व नहि अछि। परमेश्वरक वचनक महत्व सब कालमे छलैक, अखनो अछि आ जतेक काल ई संसार रहतैक ओतेक काल तक रहतैक। ओ संतान थिकाह। परमेश्वर कहैत छथि जे ओ सब गलत छथि, हुनक कोनो धियापुता वास्तविक नहि छनि, अर्थात वैध नहि छनि। परमेश्वर कहैत छथि हम जानै छी जे हमर धियापुता के थिकाह। अहाँ की सोचैत छी जे मनुखक बातक परमेश्वर नहि जानैत छथि आ हुनक इकाईके ओ खूब नीक रीतिसँ नहि बुझैत छथि? धियापुता ओ हुनक थिकाह, एहि बातक ज्ञान प्रभुके छनि। ओ कहलनि हम न्याय करब आ हम इसराइलीके तितर बितर कऽ देब, एहिके बादो हमर न्यायमे दया रहैत। दोसर बच्चा छलाह लोहाम, अर्थात लोहाम। एकर अर्थ होइत अछि ओ कहियो पिताक प्रेमक नहि देखती। ओ नहि छल तऽ ओ अनाथ छली। ओ एहि बातक नहि जानैत छली जे हुनक पिता के छथि। आब देखियौ होशेक घर पर की तमाशा भऽ रहल छनि आ परमेश्वर एहि परिस्थितिसँ इजरायलीक अर्थात उत्तरी गणराज्यक लोकक बाजि रहल छथि जे ओ सब आकारक पूजनाइ छोड़ि देक आ प्रभुक दिस फिर जाय। अहाँ हमर दया और आनन्दक दिस आउ, किएक तऽ हमर आर आनन्द और दया अहाँक लेल सब किछु अछि। मुदा बिल्कुल ओ सब परमेश्वरक बातक नहि सुनलथि आ बिल्कुल हुनका संगे नहि फिरलथि। एक आदमी प्रभु यीशु मसीह के विश्वासक कारणे हमर धियापुता भऽ जाइत छथि आ प्रभु यीशु मसीह लोकक कहलनि जे हमर दिनमे इब्राहिमक संतान कहताह। अहाँ तऽ अपन अधर्मी पिताक थिकहुँ, ओ स्वयंके परमेश्वरक संतान नहि बाजि सकैत छथि। हमर मित्रवर, की अहाँ लोआमीके थिकहुँ? की अहाँ परमेश्वरक धियापुता छी वा की अहाँ परमेश्वरक अवैध धियापुता थिकहुँ? आब एहि बातक देखियौक जे अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ सकलहुँ हेँ। जतेक लोक हुनका स्वीकार करताह ओ हुनक एहि बातक शक्ति प्रदान करथिन जे ओ बाजि सकैत छथि कि अब हम प्रभुके धियापुता भेलहुँ हेँ आर हम हुनक धियापुता छी। ओ परमेश्वरक धियापुता कहताह मात्र हुनके लेल जे प्रभुक ऊपर विश्वास करताह। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 12 पद में एहि बातक बतावल गेल अछि। जतेक लोग हुनका स्वीकार कयलथि ओ परमेश्वरक संतान कहोलाह। होसेक बाड़ी के कथा बड़ दुखक अछि, अर्थात नीक नहि अछि आ ई कथा चलैत रहतिक। गोमेर बाड़ी छोड़ि दैत अछि, ओ अपन वही बाड़ी में जाइत छै जतऽ ओ पहिने रहै छली। एकर मतलब इएह भेलै कि गोमेर पुनः अपन पतिके छोड़ि कऽ जाइत छथि अपन पुरान धन्धामे। ओ एकटा आम बारहंगना बनि जाइत अछि। पक्का परमेश्वर एहि तरहक बातक बता रहल छथि कि बारहंगना बनबाक पाछाँ की समाद रहनि। अर्थात आजुक मनुखक ओ बता रहल छथि कि अहूँ हुनकासँ कम नहि छी, कहियो परमेश्वरक संगे आ कहियो दुनियाक संगे। अहाँ स्त्रीके बदलावक प्रयासक एहिठाम देख रहलहुँ हेँ, मुदा ई समाद अछि इसराइलीके लेल, विश्वासीके लेल कि अहाँके एहि तरहक नहि बनबाक अछि। मुदा एहि बातसँ किछु लाभ अहाँके नहि भेटत। हुनका आब जाय दियौन, लेकिन नहि, परमेश्वर कहै छै तऽ अहाँ जाउ आ पुनः हुनका घर पर घुरा कऽ लऽ आनियौक। होसे हुनका पाछाँ पाछाँ गेलाह। ओ आबयसँ इनकार कऽ दैत अछि। ओ तहन धियापुताके पठा कऽ हुनका अनबाक प्रयास करैत छथि। मे धियापुताक बातक शायद मानि लेक। एहिके बादो ओ नहि घुरि कऽ अयली आ तहन ओ स्त्री वएह कयली, अर्थात अपन मनमानी कयली। ओ अपन पापके अपन गुलामीके लेल बेच देली। दोसर गपमे ओ अपन देहीके गुलामीके लेल बेच देने छली। होसे गेलाह आ स्वयं हुनका जबरदस्ती घुरा कऽ लऽ अनलाह। ई बात प्रभु यीशु मसीहके दिस अंकित करैत अछि कि अहाँ जरूर हुनक धियापुता थिकहुँ हेँ। अहाँको ततेक मानैत छथि कि जबरदस्ती ओ चाहैत छथि कि अहाँ पापक दिस नहि जाउ। एहिठाम हमरा सब बड़ अद्भुत तस्वीरक देख रहल छी जे प्रभु यीशु मसीहके देखा रहल अछि। ओ हमरा सब गोटेसँ, अर्थात अहाँसँ वा हमरासँ ततेक नहि राखैत छथि कि ओ जबरदस्ती चाहैत छथि कि अहाँ प्रभुक धियापुता बनू, किएक तऽ अहाँ हुनके छलहुँ हेँ, किएक अहाँ हुनका बिसरा देने छी। हमरा सब गोटे हुनक हाथक रचना थिकहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर सब गोटेक रचना कयने छथि, समस्त बातक रचना कयने छथि। एहिके बादो हमरा सब प्रेम कऽ अपन कालमे प्रयास नहि करै छी। संसारक दिस ततेक जाइत छी जे ई मनुख एखनो हमरा सभक पापमे घेर कऽ राखैत अछि। हे धरती पर, जाहि धरती पर हमरा सब रहैत छी, अन्हारमे रहैत छी, किएक तऽ एहिठाम इजोत रहितहुँ हमरा सब संसारक झकझकौआमे आबि कऽ परमेश्वरक संतान होयबासँ स्वयंके फरक कऽ दै छी। ई कतेक जबरदस्त बात अछि कि मनुख एहि तरह कऽ कऽ अपन प्रभुके, अपन बनौनिहारके दुखित कऽ दैत छथि। होसे राष्ट्रक ऊपर गौरव कऽ रहल छथि, मुदा हुनका लागैत छनि हुनक राष्ट्र दोखी छथि आ प्रभुक नजरिसँ गिर रहल छथि। की एहि मनुखक बाद गोमेर एकटा नीक पत्नी बनली? रिकॉर्ड तऽ एहि बातक नहि स्पष्ट करैत अछि, मुदा एहि बातक होसे बता रहल छथि वा एहि बातक भारी हृदयसँ ओ राष्ट्रक ऊपर अपन कथाके राखैत छथि। ओ कहै छथि जे अहाँ सब परमेश्वरक साथ विश्वास योग्य नहि रहलहुँ हेँ। हम जानैत छी जे एहि बातक लऽ कऽ परमेश्वरक अनुभव की छनि आ एहि तरहक बातक ओ बताबैत छथि कि जँ अहाँ एतबे करलाक बादो, अर्थात जँ अहाँ एतबो करलाक बाद अपन प्रभुके लगमे घुरि कऽ नहि आयब, तहन समस्त वाचाके तोड़ि कऽ परमेश्वर अहाँक संगे न्याय करताह। दोसर गपमे परमेश्वर अपन वाचा कहियो नहि तोड़ैत छथिन, किएक तऽ हम जेना एखन बाजलहुँ हेँ ओहि बातक एहि रीतिसँ बाजल गेल अछि कि जँ अहाँ बहुत बेसी जबरदस्ती करब तऽ अहाँक संगे विशेष कऽ कऽ व्यक्तिगत रूपे ई न्याय होइत। अर्थात सम्पूर्ण मनुख जातिक संगे कहियो परमेश्वर अपन वाचाके तोड़बाक तैयार नहि छथि आ नहि ओ तोड़थिन। ओ राष्ट्रक एहि बातक लेल दोषी घोषित कऽ रहल छथि कि अहाँ किएक ई काज कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम ओ इसराइलीके एकटा राष्ट्रक रूपमे देख रहल छथि। आ जहन अहाँ विश्वासमे प्रभुक सङ्गे रहै छी, ओहि बातक अहाँ वाचनात्मक रूपमे देखै छी, तहन अहाँक सङ्गे ओ बहुत बातक नीक कऽ देथिन। एहि लऽ कऽ ओ आगाँ नहि जा सकलहुँ हेँ। ई तऽ ओ पाप अछि जाहि पापक संसारक सबसँ पैघ पाप मानल जाइत अछि। ई तऽ ओ इजोतक विरुद्धमे पाप अछि। प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक इजोतक कारणे लोक एहि संसारमे इजोत पाबैत छथि। आ जँ केओ प्रभु यीशु मसीहके इजोत रूपी नीक बातक संगे पाप करताह तहन परमेश्वर एहि बातक लेल कहियो माफ करबाक हेतु तैयार नहि भऽ जेथिन। इजोतक विरोधमे पाप परमेश्वर अपन न्याय अभिषिकामे आनने छथि और अन्हारमे मनुक्खके धकेल कऽ आ हुनका संगे न्याय करतथि। ई एकटा बात अछि कि कलीसियाके एहि तरहक पापसँ बचबाक जरूरत अछि। आ जे केओ कलीसियाके पासवान छथि हुनक ई काज छनि जे अपन लोकक रचनात्मक बातक बताबैके, जाहिसँ ओ प्रभुक संगे सकारात्मक रहैक आ एहि बातक स्वीकार करैत कि हुनक प्रभु जीवित छथि आर ओ सब दिन जीवित रहताह। संसारक सबसँ पैघ पाप यैह अछि जहन ओ प्रेमक खिलाफ पाप करैत छथि। ध्यान दियौ, संसारक सबसँ पैघ पाप यैह अछि जहन केओ प्रेमक खिलाफ पाप करैत छथि। यैह एहि पोथीके मुख्य विषय वस्तु सेहो थिक। ध्यान दियौक, एहि पोथीके मुख्य विषय वस्तु यैह थिक जहन केओ प्रेमक खिलाफ पाप करैत छथि। ई बात और सब बातसँ, ई पाप सब और पापसँ बहुत बहुत बेसी घिनौना अछि। आ यैह होसेक समाज छनि। गोमेर मात्र असगरे विवाहक बन्धनमे ई पाप नहि कयने छली वा तोड़ने छली अपन बन्धनके, मुदा एहि तरहक बन्धन तोड़यवला हमरा सब केओ छी। एहिठाम हुनक विवाहक बन्धनके देखा कऽ परमेश्वर आ हुनक लोकक बन्धनके देखाओल गेल अछि। एहन बहुत लोक छथि मुदा ओतऽ हुनकासँ बेसी ओ पाप कऽ रहल छथि जे हुनकासँ प्रेम करैत छलाह आ हृदयसँ प्रेम करैत रहथि। जेना हमरा लोकनि जानै छी कि होसे अपन पत्नी गोमेरसँ बहुत प्रेम करैत छलाह, एहिके बादो हुनका संगे ओ धोखा कयली। हमर मित्रवर, परमेश्वरक प्रति एहि तरहक पाप मनुख कऽ रहल छथि, जाहि बातक परमेश्वर बेर बेर माफ करबाक प्रयास कऽ रहल छथि, माफ कऽ रहल छथि, मुदा पाप बेर बेर करनाइ प्रभुके नीक नहि लागतनि आ सदाक लेल ओहि व्यक्तिके छोड़ि देथिन। की अहाँक आनन्द एहि बातसँ आबैत अछि कि अहाँ परमेश्वरक बिसरा दियौक जे सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता आर अहाँक बनौनिहार छथि? ई तऽ बड गहीर पाप भेल, किएक तऽ पवित्र बाइबिलमे एहि बातक बताओल गेल अछि कि प्रेमक खिलाफ जे पाप करैत छथि ओ सबसँ पैघ पाप अछि। होसे एहि बातक जानैत छलाह जे पाप की अछि। ओ एहि बातक जानैत छलाह कि जे प्रेम की अछि। प्रेमक विरुद्ध पाप करनाइ पापक और कायर बना दैत अछि। पाप तऽ अनेरे कायर होइत अछि, मुदा जे प्रेमक विरुद्धमे पाप करैत छथि पाप और बेसी कायर भऽ जाइत अछि। इजरायली परमेश्वरक प्रेमक मान कऽ राष्ट्रसँ और बेसी नीक तरह व्यवहार कयने छलाह, मुदा ओ सब प्रभुके छोड़ि कऽ और बेसी पाप कयने रहथि। अर्थात परमेश्वरक प्रेमक प्रतिपक्षमे ओ सब पाप कयने छलखिन। इसराइली परमेश्वरक प्रेमक राष्ट्र रूपे पाप कयने छलाह, जे बात प्रभुके बर्दाश्त नहि भेलनि। अर्थात एहि बातों बर्दाश्त नहि कऽ सकैत छलाह। तैँ हमरा लोकनि देखै छी कि हुनका प्रतिफल भेटलनि, हुनका संगे न्याय भेलनि आर ओ सब दासत्वमे पुनः गेलाह। अर्थात हुनक बढ़ोतरी नहि भेलनि। हुनक रक्षा हुनक हाथमे रहनि, मुदा ओ सब माफी मांगबाक लेल तैयार नहि भेलाह। हुनक उद्धार एहि कारण रुकि गेलनि आर हुनक प्रेम एहि बातक बादो इसराइलीके ओ बाहर लऽ गेलाह, मुदा प्रभु हुनकासँ एखनो प्रेम करैत छलखिन। तैँ ओ कहलनि कि जे केओ हमर नीक लोक छथि हम हुनका घुरा कऽ पुनः बाचाके भूमि पर लऽ अनबनि। एहि दुआरे परमेश्वर अब हुनका माफ नहि करताह। प्रेम तऽ अब आक्रोशित भऽ गेल अछि। एहिठाम होसेके भविष्यवाणीके देखल जा सकैत छै। हुनक पोथीमे 3 पदक जहाँ देखबै तऽ पाबि कि हुनक भविष्यवाणी एहि बातक बड कड़ाईके साथ राखैत अछि। पहिल एहिठाम एहि बातक अहाँ देखियौक, ए प्रेम मूर्तक संगतिया भऽ गेल छलाह, तैँ हुनका रहऽ दियौन। होसेक पोथी तकर 4 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक, ए प्रेम मूर्तक संगतिया भऽ गेल छथि, तैँ हुनका अब रहऽ दियौन। ए प्रेम नामक इजरायलीके आन दोसर नामसँ जोड़ल जाइत अछि। आ ओ एहिठाम इजरायलक ऊपर आत्मिक बातक बतेबाक लेल एहि बातक बता रहल छथि आ हुनका ऊपर दोख लगा रहल छथि कि ए प्रेम एतेक समझेलाक बादो एहि बातक नहि बुझली, अर्थात राष्ट्रक रूपमे हुनका देख रहल छथिन। आ तकरा बाद अनन्त परमेश्वरक विधाक देखेबाक विषयमे एहि बातक बताओल गेल अछि। हम कोना कऽ ए प्रेमक माप कऽ सकैत छी? आगाँ अछि, हे ए प्रेम, हम कोना कऽ अहाँके छोड़ि दियैक? हे इसराइल, हम किएक अहाँके शत्रुके वशमे कऽ दी? हम किएक अहाँके आदमोके जकाँ छोड़ि दी आर सोबमियमोके समान कऽ दी? हमर हृदय तऽ एखनो उलट पुलट भऽ गेल अछि, हमर मोन नेहक मारे पिघल गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ होसेक पोथी 11 अध्याय तकर 8 पदमे। अर्थात एहि पोथीके, होसेक पोथीके मुख्य विषय वस्तु यह अछि कि केतबो अहाँक पाप घृणित किएक नहि अछि, परमेश्वर माफ करबाक लेल तैयार अछि, मुदा अहाँके हुनका लग अर्थात परमेश्वरक लग जाय पड़त। परमेश्वर बाजि रहल छथि जे हम इजरायलीके नहि छोड़ि सकैत छी, किएक तऽ ओ हुनकासँ बड प्रेम करैत छथि। एहि कारणे ओ होसेके पठाबैत छथि, गोमेरके दोसर बेर अनबाक लेल आज्ञा दैत छथि कि घुराक हुनका लऽ आनियौक। ई बात इसरायलीके दिस इशारा करैत अछि कि हुनका अहाँ घुराक लऽ आनियौक। ओ चाहैत छलाह जे होसे एहि बातक जाने जे ओ इसरायलीसँ कतेक प्रेम राखैत छथि। अन्ततोगत्वा एहिठाम विजय भऽ जाइत अछि। ए प्रेम कहली, अब हमरा मूरतसँ की लेनाइ देनाइ अछि? हम तऽ हुनका सुनलहुँ हेँ आ हुनका देखलहुँ हेँ। हम तऽ अपन पड़ोसीक जकाँ नहि छी, आरे हम हुनक बातक फलमे नहि जायब। अर्थात अब हम प्रभुक लगमे घुरि कऽ चलि आयब। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। अहूँ देखब 14 अध्याय के 8 पदक। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देख कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ए प्रेम बजताह, अब मूरतसँ हमर की काज? हम हुनक सुनि कऽ हुनका ऊपर नजर बनौने रहब। हम तऽ हुनका सोनाके जकाँ छी और हम अहाँके फल पाबैत रहब। एहि बातक अहाँ देख सकैत छी होसेक पोथी 14 अध्याय के पद 8 में। आ बात अछि जे गोमेर आखिरी में बदल जाइत अछि आ ओ पुनः अपन परमेश्वरक लगमे घुरि कऽ आबैत अछि। अर्थात समस्त मंडलीके, समस्त कलीसियाके जे मसीहके दुल्हन अछि, एहिठाम ए प्रेमके मसीहके दुल्हनक रूपमे देखाओल गेल अछि। ई बात सार्वजनिक भऽ जाइत अछि जे पवित्र पोथीमे ई बात अर्थात पवित्र बाइबिलमे एहि बातक बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि जे मसीहके लगमे घुरि कऽ आबैके आवश्यकता समस्त मनुख जातिक छनि। पहिल कुरिन्थीक पोथी 11 अध्याय तकर 2 पदक देखियौक। प्रकाशनक पोथी तकर 2 अध्याय तकर 2 पद से 4 पदक देखियौक। एहि बातक ओतऽ बड स्पष्टताके साथ बखान कयल गेल छैक। हे भाइ सब, हम प्रशंसा करैत छी जे अहाँ हमरा सब बातमे स्मरण करैत छी आ जे नियम व्यवहार हम छोड़ि कऽ अयलहुँ हेँ तकरा अहाँ पालन कऽ रहल छी। पहिल कुरिन्थीक पोथी 11 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम संत पौलुस हुनका सभक बड़ाइ कऽ रहल छथि जे सब एहि बातक बुझि गेलाह कि परमेश्वरक बिनु किछु नहि भऽ सकैछ। अर्थात होसेक पोथीमे एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि कि प्रेम सबसँ ऊपर अछि और प्रेमेके कारणे परमेश्वर एहि संसारमे अवतरित भेलाह, मनुखक रूप धारण कऽ कऽ अयलाह, मनुख भऽ गेलाह आ मनुख जातिक लेल दुख उठौलाह, सूली पर चढ़लाह, मरि गेलाह आ तेसर दिन जीवित भऽ कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि मृत्यु हुनका पर विजय नहि भऽ सकैत अछि। अर्थात ओ मनुख जातिक लेल सब किछु कयलाह। ई सबटा बात प्रेमक ऊपर आधारित अछि आर एहि पोथीके मुख्य आधार यह थिक, मुख्य विषय यह थिक कि अहाँ केतबो पापी किएक नहि छी, अहाँक पाप केतबो कार्य किएक नहि अछि, परमेश्वर चाहैत छथि कि अहाँक पापके ओ सफेद वा उज्जर धक धक कऽ देत। होसेक नामक अर्थ होइत अछि उद्धार। ई यहोशूक नामक दोसर प्रतिरूप अछि। इजरायली वा ग्रीक भाषामे एहि बातक एहि रीतिसँ देखल जाइत अछि। अर्थात कलीसिया मसीहक दुल्हिन अछि और होसे एहि बातक नीकसँ जानैत छलाह, तैं ओ एहि बातक प्रचार कऽ रहल छलाह आ भविष्यवाणी कऽ रहल छलाह कि आत्मिक विधामे जतेक लोक जुटल छथि हुनका इएह काज करबाक छनि। अहाँक वा हमरो सेहो एहि बातक करबाक अछि। प्रकाशनक पोथी तकर 17 अध्यायमे जे पवित्र बाइबिलके सबसँ अंतिम पोथी अछि, एहि बातक ऊपर जोर देने अछि। कलात्मक दृष्टिकोणसँ नहि, भावात्मक दृष्टिकोणसँ नहि, मुदा सत्यापित दृष्टिकोणसँ एहि बातक उजागर कयने अछि कि सावधान रहब, प्रभुके प्रेमसँ कहियो धोखाधड़ी नहि करब। अर्थात एहि पोथीमे इहो एकटा मुख्य विषय वस्तु अछि कि एहि पोथीके जे बात बताओल गेल अछि तकर धोखाधड़ी करबाक जरूरत नहि अछि। हमरा लोकनि आब बुझि गेल होब कि एहि पोथीके रचयिता के रहथि, अर्थात पिता परमेश्वर एहि पोथीके रचना होशेके माध्यमसँ करौने छलखिन। हमरा सब एहि बातके पुनरावलोकन कऽ सकैत छी कि हमरा सभक रिश्ता प्रभुक संगे कतेक मजबूत भेल अछि। ई बातक बतौनाइ बड़ जरूरी भऽ जाइत। प्रभुके ई बात सिखबाक अछि कि अहाँके जे सिखा रहल छथि प्रभु एहि बातक जे अहाँके सिखौने छथि अहाँ सिखलहुँ कि नहि। प्रभुके हमरा लोकनि किछु नहि सिखा सकैत छी, किएक तऽ ओ महाज्ञानी छथि, महाप्रतापी छथि आ सर्वज्ञानी छथि। तहन जे किछु प्रभु अहाँके बा हमरा सिखा रहल छथि हमरा बा अहाँके सिखबाक अछि। होशेके माध्यमसँ जाहि बातक ओ प्रभु हमरा सभक सन्मुखमे राखने छथिन वएह सिखेबाक प्रयास भऽ रहल अछि। हमर मित्रवर, जहन अहाँ हुनक दिस फिर जायब तहन प्रभु अहाँके संगे लऽ जेताह। एहि पोथीके मुख्य विषय वस्तु यह अछि। एहि पोथीके अहाँ तीन मुख्य भागमे बाँटि सकलहुँ हेँ। पहिल भागमे अछि कि जँ अहाँ माफ करै छी तऽ हुनका माफ कऽ दियौ हृदयसँ। दोसर गप, अहाँ प्रभुके लगमे फिर कऽ चलि आउ। तेसर गप कि जे सांसारिक बात अछि तकरा दिस अहाँके नहि जेबाक अछि, विधि विधानक दिस, मुदा प्रभु जे बातक बाजि रहल छथि वएह अहाँ करबाक अछि। एहि तरह एहि पोथीके हमरा लोकनि मुख्य रूपमे तीन भागमे बाँटि सकैत छी आ एहि तरह अध्ययन कऽ सकैत छी। हमरा लोकनि प्रयास करब कि एहि पोथीके अध्ययन एहि रीतिसँ करब। हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि एहि पोथीमे प्रेमक ऊपर जे केओ पाप करैत छथि ओ सबसँ पैघ पाप कहल गेल अछि। एहि तरह मानल गेल अछि कि पाप नहि करबाक अछि। आब जे किछु अछि अहाँके संगे अछि जे महापाप अहाँ नहि करब, प्रभु एहि बातक लेल अहाँके सावधान कऽ रहल छथि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करे।